हम अनाइते लैया। ज्यादा उमकी चढ़लौ रे। कथी ज्यादा उमकी चढ़लै? आइ हो देखै छियै हमला दुनिया के जते गांव में छौला सब छलै सबके बियाह भऽ गेलै। छौला के हम अखन तक बातू जकाँ मांगिते लैयै। हाँ। कमाइ नहि खटाइ छै तो विवाह कऽ कहै छै रे। अनोतनी के कमाइ खटाइ नहि छियै। आइ हो दू दू गो महींस पोछे लै छियै, ओकर दूध दुहिए लै छियै। आइ गाछ देखै छह चल पथिया के चोली में काटि के आनिए लै छियै। आब किया कहब, ओ तऽ एगो कमाइ नहिए भेलै ने। मैं बहन से आग्रह कि अपने सब बैस जइयो, बैस जइयो, पाल लेबही रे। बैस जाओ। काना ओहि पर बैस जाओ, पुलिस चलेबाक बैस जाओ छै। पहले, तब कार्यक्रम के हम फिर देखाएब। बैस जाओ। देखियौ। आवाज सुनाइए तो बैस जाओ, बैस के कार्यक्रम देखियो। छब क्षमा गाँव वाला के कहै छी हाथ जोड़ के, जतेक बैठल छी सब खड़ा भऽ जाओ, आ जे खड़ा छी सब बैठ जाओ, बैठ जाओ वहाँ जाओ। कहलहुँ की भैया, देखै छियै सबके बियाह भऽ गेलै, धिया पुता जन्मा लेलकै, छला के हमर बाप केहन छै आ कब तक हमर बियाह नहि कऽ देलक। हाय हो रे। चाहिए हमर बाबू बहन जिंदगी नहि के लंडवा खा। हाय। बे कमाइ नहि खटाइ छै तू आ विवाह कर ज्यादा उमकी छी ना। बाबू। हाँ। खाली तू हमरा बियाह कऽ दे, देखिया हम अपना बहू के केना मेंटेन कऽ के रखबै जे हम लाज पर छोड़ दिहा। ठीक छै, पंडित जी लग जाइ छियै। हाँ। बात ठीक चलेबू। पंडित जी ना? हाँ। कौन पंडित जी लंग हो? अर्जुन पंडित जी नहीं छ? के? अर्जुन पंडित जी। अर्जुन पंडित। हाँ, उ मर गेलै। हाँ। ओकरा बेटा से बातचीत करबै। ओ तो बाबू हे। हाँ। हे हम लोग झोंक होया कि माथा पर मौली चल है, आ हम लोग बियाह में छौला छ बनाती छे की देखै छै सब कलामिन भोज खाय ला मारि के नहि छै। आय तोला नहि झोंक होया कि अपन बेटा के बियाह कर तू आ सब गौआ के बलाती में लऽ जैतौ? हमरा केना ने शौक आयत, बेटो के करै छै लोग धूमधाम से करै छै, बाजा के साथ नहि करै छै। उहे ने कहै छ, नहि तऽ हे देखा ना गौआ काका सब कते बैठल छै, ओकरो सबके खिलेबाक तऽ लड़की खोजे देतै हमरा ले। तऽ कहलियै की पंडित जी से बात कर आ हमरा बियाह के जल्दी चल बियाह करा दे। ठीक छै, हम जाइ छियौ पंडित जी से बातचीत करबह। अच्छा। विवाह करबा देबौ पंडित जी। जय हो, जय हो भगवती, जय हो। बोल लगे छिया तोला हमर आइल आई बेर बियाह भ जेता त अगिला साल तोला दूगो छागल चढ़ेबा, दूगो छागल। चल बाबा। हेलो, अपने सबसे गुजारिश एक बार जोरदार कहलियै आइ हमरा पीछे अहाँ किया पड़ल छी? मेला ठेला के दिन छै, देखै नहि छियै कते पब्लिक आयल छै। यौ पंडित जी, आय। हमहूँ देखै छी कि कते पब्लिक आयल छै। यहाँ बढ़िया मौका तऽ छै, चाहै छी कि ई सब गोटे के बीच में अहाँ से शादी कर लू। आही बुझाइया ई हमर व्रत के भंग करत। हो हनुमान जी, आई कहलहुँ की की? हम लोग के बियाह करबै छियै, अहाँ हमरा से बियाह करबै? हाँ करबै। अहें बुझक हो तै। किया कि अहाँ से प्रेम जो करै छियै तऽ आय। बियाह कोना नहि करबै? प्रेम करै छियै अहाँ से तऽ बियाह करबै केकरा से? एहि छौड़ा सबसँ? हाँ? प्यार के पहला अक्षर अधूरा होइ छै। अच्छा। कहाँ केकरो मोहब्बत पूरा होइ छै? ओहो। मोहब्बत में जइयो तऽ बो कटल छै। अच्छा। आ प्यार में अइयो तऽ प कटल छै, दुनू कटले छै। ई ज्ञान देबै ना अहाँ अपन जजमान सबके, हमरा नहि। हम अपने बुधियार छी। जहिया हमरा से प्रेम केलहुँ तहिया नहि समझलियै कि प्यार के पोया कटल छै। कहलहुँ ई हमर जजमान सब देख रहल छै, हमर धर्म के नहि नष्ट करू ये। हम अहाँ के धर्म नष्ट नहि करै छी। अब हमरा कनि हिनके सबसे पूछऽ दियौ, प्यार करै छी जो हम हिनका से तऽ शादी करबै किनका से? कनि कहियौ तऽ किनका से हिनका साथ शादी करे के चाही कि नहि करे के चाही? सब गोटे कहै छथि आय। करे के चाही अहाँ से शादी, किया कि प्यार जो करे छियै। कहलहुँ हाँ। एगो जजमान के फोन अबै छै। फोन? हाँ, रुक जाओ। अरे पंडित जी, पहले हमरा से तो बतिया लिअ। एक सेकेंड। Hello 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 पंडित जी यौ। के बजै छी यौ? हम झूलालाल। झूनालाल? हाँ हाँ। कहियो कहियो। कहने छलू से भूल गेलियै यौ। की? बेटा के विवाह तऽ। हेलो यौ पंडित जी, अहाँ कहू ना, हमरा से बियाह करबै कि नहि? कहलहुँ एगो जजमान के फोन अबै छै। अरे कनी जजमान से बतिया दिअ ने। हाँ तऽ हम छी जरूरी कि जजमान जरूरी छै? आ दुनू हेलो जरूरी छै। हेलो पंडित जी। हेलो, के बजै छियै यौ? हम झूलालाल। झूनालाल? हाँ हाँ। गैरखोतापुर सँ? हाँ हाँ। की कहऽ चाहै छियै यौ? जे कहने छलू से भूल गेलियै यौ। ओ अपना बेटा के बियाह दो जे कहने छलियै? हाँ हाँ हाँ, बेटा के विवाह तऽ। सरकार भऽ जेतै। हो जेतै? कनी माल पानी खर्चा करऽ पड़तै। यौ पंडित करबै जी, यौ, 50 तऽ हजार हम कहै छी खर्चा। बियाह करे ला छोड़ि कऽ केकर बियाह करबा रहल छी? अरे रुकू ने, मलगर पार्टी है झूनालाल। पहिले हमरा से बियाह तऽ कऽ ले, तकर बाद दोसर के बियाह करबै। अहीं दुआरे ने जोगार लगबै छी हम। हमरा दुआरे? हेलो। कहाँ छियै यौ पंडित जी? यौ झूनालाल। हाँ हाँ। कहलियै कि 25,000 खर्चा करबै तऽ बेटा के बियाह करा देब, नहीं तऽ रारे रहि जायत। करब खर्चा यौ 25,000। 25,000 हमरा मोबाइल पर भेजू ने यौ। ठीक छै, हम भेज दै छी आगे बढ़ पर। पेटीएम पर भेजू, पेटीएम पर। अच्छा, पेटीएम पर भेज देब। तुरंत भेजू पैसा, तुरंत जे छै से बात भऽ जेतै। हमरा बेटा के विवाह कहिया करेबै? एक सेकंड, एक सेकंड, लाइने पर रहू, लाइने पर। ठीक छै, लाइने पर छी। एक मिनट इम्हर आबू। की बात छै, बोलू। अहाँ बियाह करे लए उगतायल छियै? अरे हम बियाह करला तऽ कहिया से तैयार छी, बस अहाँ हाँ तऽ कहि दियौ। देखियौ, हमरा साथ समस्या की छै की कि समस्या? हम पहिले से बियाहल छियै आ अरे। हम आ हमर पंडिताइन जे छथिन ने, हाँ। से कनि मरखाइ छथिन। अच्छा। अहाँके देखते मात्र आगि फूकि देते हुनका। ओहो, तऽ ई बात प्रेम करे से पहले नहीं सोचलिए जे अब हमरा कहै छियै? हमरा अहाँ के कन्या से कोई दिक्कत नहीं, जब भी शादी करबै तऽ अहीं से करबै और केकरो से नहीं। ई अरे जो- अरे झूनापुर के जे छै ने, हाँ। झूना लाल जी छथुन। अच्छा। आ हुनकर एगो बेटा जे छै से नठे छै। ओ। बुझलियै? तऽ अहाँ के कहऽ के मतलब? अरे हुनका दू गो भैंस छै, बुझलियै? तऽ हम की करिए? दुनू भैंस के 2-2 लीटर दूध होइ छै भोर साँझ। तऽ हम बेचे ला जाइए, ई सब लेथिन दूध? अरे- लेबै भैंस के, बुझियौ सब लै ला तैयार छी। की कहै छै यौ पंडित जी? हेलो। हेलो। है बतियाइ छै, चुप ने यौ। कहलहुँ की, हाँ। ई दुनू टकरा जाइ छै। हेलो। हेलो। है अहाँ होल्ड पर रहू ने यौ। लाइने पर छी यौ। कहलियै की, हाँ। झूना लाल के दू दू गो भैंसी है बियाल, अरे आ तऽ हम- राति दिन दूध होइ है। तऽ हम की करिए? खूब देत दूध दही खाइ लए, ओकरा बेटा से बियाह कऽ लेबै। तऽ ओनाहितो भी अहाँके हमरा से मोहब्बत नसीब नहि होय वाला यऽ। अच्छा, अच्छा। कियाकि हम बियाहुल पंडित जी छियै। ओह। बुझलियै? यानी कि यहाँ के कह के मतलब अहाँ के छोड़ कऽ हम जाके दोसर छोरा से शादी कर लिए? की ना कर- बाबा ना, जे हमसे ना हो पाएगा। अरे नाम के लेल उ रहते, बाकी तऽ हम मंत्र पढ़बै लए छियै। बियाह करेबै हम तऽ श्राद्धो हमही करेबै ने। नहीं, हम जब भी शादी करबै तो अहाँ से करबै, हम दोसर से करे किया जाओ? हम अहाँ से प्रेम करै छी, शादियो तो अहाँ से करबै की यौ? हे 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 हे। सब गोटे हमरा सपोर्ट में छथि। आ प्यार केकरा से करबू? तोहरे से। आइ, ई तऽ छौड़ी पिछुए ने छोड़ै छै। और नहीं तऽ की? बुझक हो अहाँ पंडित जी बियाहल यौ। जजमान। हाँ हाँ। अहाँ बेटा के एकदम पहिरा ओढ़ा के तैयार भऽ के आउ आ बोहती बेला में दुर्गा स्थान में आउ नहीं यौ। ठीक छै, आबै छी बेटा के तैयार भऽ के। एकदम लड़की बुझियो टनाटन तैयार यऽ। ठीक छै, ठीक छै। बुझलियै? हाँ हाँ, बुझलियै। ठीक छै, जल्दी आउ। लड़की तैयार छै। कहलहुँ की, की? एक बेर अहाँ खाली एकरा से बियाह कऽ लियौ, जीवन भरि दूध दही के कोनो कमी नहि रहत। लेकिन पंडित जी, हम तो प्यार करै छी अहाँ से ना। अरे हमरा से प्यार कऽ के दुखे दुख रहबै? घर पर में एगो सौतीन बैसल यऽ, झाड़ू लऽ के झड़ुए, बुझलियै? माय गे, अगर ओकरा से प्यार शादी कर लेबै तो फिर अहाँ से प्यार कोना होतै? अरे प्यार नसीब कहाँ केकरो भेलै हन? लैला मजनू से लऽ कऽ सीढ़ी पर हाथ तक केकरो प्यार नसीब आइ तक नहि भेलै। अगर ओकरा से शादी करबै तऽ अहाँ से मिलनाइ जुलनाइ सब बंद भऽ जेतै। केना बंद भऽ जेतै? हम बियाह करबै लए ओहि गाँव में एबै ने, तऽ अहाँ गीत गबै लए एबै। गीत गबै लए आ एबै। ओतऽ जाके दुनू के भऽ जेतै जे होइ अरे छै। वएह गीत तऽ काल भेल है, कियाकि जब भी पंडित जी जाइ छलखिन शादी करबाबे तऽ मंत्र पे कम ध्यान, हमरा पे ज्यादा ध्यान रहै छलै। वएह में हम फिसल गेलियै, आब की करू? देखियो बाबू वाला पोस्ट लेलिए हमने। हम बाबू हमर मरि गेलै, हमरा पंडिताई के दऽ कऽ गेलै पोस्ट, तऽ जजमान के देखऽ पड़ै छै ने। पंडित जी छी। आहा पंडित।